नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। जर्मन कनिया मैथिल बर मिथिला में सजले कोबर घर। अपने सोच रहल है जाय हाल समाचारक लाथे हम ई की कहि रहल छी, मुदा एकटा प्रेम प्रसंग किछु एहने कहानी लिखलक अछि। असल में मिथिला प्रक्षेत्रक सहरसाक एकटा युवक के ब्याह आइ काल्हि चर्चाक विषय बनल अछि। वा ई कही जे जर्मनीक रहवाली मार्था सहरसाक पटुआ निवासी चैतन्यसँ ब्याह के लिए अछि, सेहो मिथिलाक रीति रिवाजक संग मिथिला में। मार्थाक पूरा परिवार एहि ब्याहक गवाह बनल आ आब ई ब्याह चर्चाक विषय बनल अछि, सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल अछि। असल में ई दुनू ब्याहक जड़ि में अछि चैतन्य आ मार्थाक लव स्टोरी, जे कि जर्मनी में दुनू के पीएचडी के पढ़ाई के संग शुरू भेल। ओतहि दुनूक प्रेम परवान चढ़ल आ फेर दुनू भारत आबि कऽ बियाह केलनि। जनतब दी जे 28 नवंबर का जर्मनी की युवती हिंदू रीति रिवाज अनुसार सहरसा में चैतन्य से ब्याह केलनि। एहि अवसर पर जर्मनीक लड़की मार्थाक my, बहिन आ एकटा और रिश्तेदार सेहो उपस्थित छलाह। जनतब दी जे मार्थाक my पोलैंडक रहवाली छथि। भेटल जानकारी अनुसार मिथिला प्रक्षेत्रक सहरसाक पटुआहा गामक चैतन्यक शुरुआती पढ़ाई सहरसा में भेल अछि। तकरा बाद ओ शिलोंग में जा बीटेक केलनि आ तकरा बाद मास्टर करबाक लेल बेल्जियम चलि गेला। फेर ओतयसँ पीएचडी करबाक लेल जर्मनी गेलनि, जतय हुनक भेंट मार्थासँ भेल आ फेर नहुए नहुए ई भेंट प्रेम में बदलि गेल। आ आब ई प्रेमी जोड़ा मिथिलाक परंपरा अनुसार अग्नि के साक्षी मानि एक दोसरक जीवन साथी बनि गेल छथि। जनतब दी जे मार्था हिंदी बाजऽ नहि जनै छथि, मुदा तकरा बादो मिथिलाक रीति रिवाजक अनुसार ब्याह करबा लेल तैयार भऽ गेली आ एहिठामक परंपरा अनुसार ब्याह केलनि। चैतन्य के परिवारक लोक कहलनि जे मार्था कहलनि अछि जे ओ 2-3 महीना में हिंदी सीख जेती। हालांकि एखन मार्था अंग्रेजी, जर्मनी सहित 8 भाषा जनै छथि। जखन ई प्रेमी जोड़ा अपन परिवार के अपन लव स्टोरी से अवगत करौलक तऽ दुनूक परिवार सेहो सहमति दऽ देलनि आ यह लगन में मार्था सहरसा आबि बियाह केलनि आ फेर ई प्रेमी जोड़ा दुनू परिवारक सहमति सँ मिथिलाक परंपरा अनुसार बियाह कऽ एक संग जीव मरब के शपथ खेलनि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सबके चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखन ही सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबके फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।